आमक महीना छै गलनी छै ज्यादा, आमक महीना हे गे, आमक महीना छै गलमी छै ज्यादा, घूमै ला चल भूती गाछी मेला दा, तू घूमै ला चल भूती गाछी मेला दा। गे चुनमुनिया। हाँ चुनालाल। चल ना भूती गाछी में चल ना, आम खियबो किचनबो आ आ तोला बम्बई आम ई चल तोला तोल तोल के खियबो। ए बम्बई आम त कच्चे में मीठ लागत रहे कना किचनबो गो। आम के महीना छै, अखन छोट छोट बच्चा सब गाछी बिरछी जाइ छै आम खाय ला घर से निकलि कऽ। दोपहर के समय छै, चारू बगल सुनसान छै, इएह समय छै बच्चा किडनैप करे के। अगर बच्चा किडनैप कऽ के लइयो जेबै तऽ अखन कोई देखबो नहि करतै हमरा। खाली कोई बच्चा तऽ मिल जाए, एकोटा बच्चा नहि देखा रहल छै यार। चुनालाल छै रे, रे चुनालाल, देखक नहि, नहि ट्यूशन गेलै पढ़ै ला, नहि स्कूल गेलै या एहि छड़ा कतऽ भोरे से गायब है से नहि जान। आइ जे मिलतै तऽ एगो कच्चा करची ले के पूरा पिट्ठी फोड़ि देबै। ये गे चुनमुनिया गे, गे कते आम लुदकी लागल छै गाछ में गे। गे my, गे my, रे छोरा कहलो की हो एगो हम तोड़ ना। तोलियो चाहल के तोलियो। हां तोड़ दे ना। गाछियो पर हम चढ़ के तोले छियो आ तू नीचा में लैया देखे पल की। ठीक छै, हमरा बड़ खाय के मन को देलकै आम देखलिए लुधकल से। आ कोई तो चुनमुनिया त तू हमला कहिया जे आबै छै गाछी वाला तब कूद के आ भागि जाब दुनू गोला की। ठीक छै, जल्दी जल्दी चहार रे चुनलाल। गे my, गे my, रे छोरा कते आम लुधकल छै कहलो की हो एगो हम तोड़ ना। तोलियो चढ़ के तोलियो। हां तोड़ दे ना। गाछियो पर हम चढ़ के तोले छियो आ तू नीचा में लैया देखे पल की। ठीक छै, हमरा बड़ खाय के मन को देलकै आम देखलिए लुधकल से। आ कोई तो चुनमुनिया त तू हमला कहिया जे आबै छै गाछी वाला तब कूद के आ भागि जाब दुनू गोला की। ठीक छै। हां हम चढ़ै छियो गाछ। ठीक छै चढ़ ग। नाम नाम आइ बड़ शौक छल आम खाय के, जल्दी जल्दी चहार रे चुनला। चुनमुनिया हम चलि गेलियो गाछ पर चलि गेलियो। के गो आम खेबही को हमला खाली देखै छी कते है आम गे my गे my. तोड़ ना, तोड़ ना चुनलाल, उहे आम तोड़ ना जल्दी सनी। लुक ना बढ़िया आम तोल के दै छियो तोला। लुक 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 ये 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 तोलियो। तोले छु, तोले छु ये ला। ए जा गिर गेलो, गिर गेलो। My गे my कते सुंदर लाग। आहा गमक बड नीक छै चुनलाल आम के। मन तो गमक छै ना। हां मन तो ओकरा भी दांत काट के खा ले। गे लुक जाया गे, हम न नून लो के आयल छो जेबी में, अले दुनू आदमी बैठ के खाब। लुकना लुकना जल्दी आना, जल्दी आना, हमरा मन करे कखन खा जा, तोरा लेट लागल छौ उतरे में कूद। ये लुक जा, लुक जा, लुक जा। आबि गेलियो, आबि गेलियो गे। ला याम ला ला फोले छो हम ला। ये ए ए एकला आमे गाछ में फूलबे। हाँ फोल देलिए, फोल देलिए। फुटलै? हाँ अले ले। ये ये गई my गे। कते नीक लगतै गे खाय में। हम खाइ ने, खाइ खाइ ने। चुनमुनिया के तऽ नीक लागे। चुनला। कहले की चल ना ओकरा गाछी में किसान भोग तोरी है। किचन भोग खेबी? हाँ। चल ना तो चल ना। हाँ तोल के आने ता गाछ पर चल के हम तोल भो। हाँ। आ फिर नीचा उतल के फूल के हाथ का दुनू गोरा खायब। हाँ, चल ना। की? चल, जल्दी। चुनमुनिया तू हल चुनली कमाल लागै छौ। के टांग तोड़ देबै ने तब ठीक रहतै। कखनो अगना में नहीं रहैया, आय कतौ उड़ा फिरै छै से नहीं कहि। ओकरा कहने छलू चाह बना के दे कनी, आ से नहीं छै अगना में, कतौ चलि गेलै नहीं चलि गेलै से मिलते नहीं। मुनिया छै गे, चुनालाल छै रे, छौरा छै रे। ये ले छतरपुर वाली, हमरा बेटी के देखलियै? हम अपने बेटा के खोजै छी, भोरे से मिल नहीं रहल, भरगा बौआ बौआ के खोजै छी। हिनका बेटी के हम की जाने के लिए कहाँ है या नहीं है से। तो बात कहूँ, अहाँ के बेटा सी नंबर के गुंडा ये, हमरा बेटी के बसा देलक हन। हमहूँ एगो बात कहू, अहाँ के बेटी सी नंबर के खेलाड़ है, हमरा बेटा के बहसा देलक। है छौड़ा छौड़ी के बिगाड़ै छै है, तेहन यहाँ के छौड़ा से हमरा बेटी के बहसा देलक हन। गे दैया गे दैया, हमर बेटा काजू ने एकरा बेटी के बिगाड़ देलक, एकर बेटी धोल धाल मसूरी के देले बड़ा नीक है। हम नहीं बुझै छै छाड़ा से बेसी छौरी खेलाड़ होइ छै। छौड़ा के कहलक चना फना ठमन घुमे, चना चिन्ना ठमन घुमे, लेके भाग गेलो, रमा मार देलक। कोही छौड़ा कहीं छौरी के लेके भागले। तऽ की बुझै छी, छौरी हाँ? आजकल के छौड़ा के लेके भाग जाए। हे जादे अहाँ नहि बाजू, हमर बेटी ककरो कोनो छौड़ा तरफ नहि ताकै छै एकरा। तऽ हमरो बेटा केकरो तरफ नहि ताकै छै, बुझलियै भेल? अहाँ से तऽ बजाउ मुँहे देलक आ साफे। है केहन यऽ अहाँके से? तऽ के चाहे दोसरा से मुंह लगावेला, हम अपने बेटा के खोजेला हरानी भेल छी। रे चूना लाल छै चल चल चुनमुनिया तोला टिकला खुएबौ, चल चल चुनमुनिया तोला टिकला खुएबौ, आम गाछी चल गे, गे लड़का। आमक महीना छै गर्मी छै ज्यादा, आमक महीना गे चुनमुनिया हे गे, आमक महीना छै गर्मी छै ज्यादा, तू आबि जइहा गे टिकला गाछी मेला गाछी। आ तो की करै छी? तोरा मना केने छलो आ छोरा सबके नहि रहे दे, एक नंबर के आवारा छै। ऐ तऽ किया रहलियै एकरा संगे? ए बुलबा ए कहै छियै अंट चंट कखनो नहि बाजै लए हमरा बारे में, से बुझले? एक बेर धकल लिया तऽ टांग लऽ कऽ एक महीना तक लेंगलाइत रहल। आ दोसरा बेर धकल भाई या ताल काटा पर तऽ हॉस्पिटल भर्ती कऽ देबा। तोरो में जब फाड़ देबो रे भाई, आ के खच्चर बना हमरा सिखबै छै रे आवारा नहि था दे। गे चुनमुनिया हेट हेट करो बाप के चैता ले, देखै छियै हमरा बारे में केहन कहाँ बात बाजि रहल हौ। तू नीक छै रे, तो नीक बात हो। हम नीक नहि छियै तऽ कते नीक छै रे? के हौ? केहन छौड़ी ये, एकरा संगे रहत घुमै ला गाछी में आ चुकला खाइ ले। बाबू आम खाय लए चलि आयल छलियै संगे तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? तू हमरा दही चाह बना के घर पर कोने छली से? चल ने बना के दऽ दै छियै आब। अब भऽ गेलै टूट के आयल तोरा पाती पाती दगबो हम तोरा। तू बहुते बसल जाइ छै एकरा संगे आवारा संगे, छोरा एक नंबर के आवारा छै, क्या के बसै छै। चल तऽ दोबारा हम देख ले छोरा संगे तो टांग हाथ तोड़ के बैठा देबो हम तोरा। बुझाक कते छुंदल है, चल के लऽ जाके गाछी में किछु भोग आम तोल के खुएतियै। अच्छे बुलबा कहाँ से ने कहाँ से एलै आ छोड़ के लऽ के चलि गेलै। लऽ जा बेटी के पेटी में बंद कऽ के राखि लिहऽ। हमर नाम छै चटपटिया, हमर छचुल देतै फटफटिया, आ हमर छौछ देतै दछ टकिया गोल लगाय में। देखा छाड़ा के हवा जा रहल छै रे, रे छाड़ा। मैं आया हूँ अकेला, हम तो छटू बाबा। ए भतीजवा, मैं आ गई, मैं आ गई, मैं आ गई, कहाँ भरि गाँव में खोजली, कथी है? आ, आ, पढ़ाई लिखाई सब छोड़ दैया आ भरि दिन आम लागी गाछे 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 बोआइत रहे, पढ़े लिखे के मन नहीं करत। तोरा डर नहीं लगे हौ? डर नहीं लगे हमरा से? पढ़ाई लिखाई के छोड़ के आ गाछिए गाछिए बौआइया, दिन समय खराब है से तोरा नहीं हो पाता आँय? अगना में बैठ के पढ़बे लिखबे से नहीं होता, भरि दिन जे आम लागी बच्चा आमे कहाँ जेतौ? आँय कि पढ़बे लिखबे से कहाँ जेतौ आँय? हम जो जालिया कि बेची आम तोल के लऽ जेबै आ बीच के लऽ जेबै तऽ मैं आमला चाल बनेतै। हमरा चारू चार नहीं बनावे के है। अब तो नहीं तोरा बौआई के हौ। चल घर आ घरे पर बैठ के पढ़। हाथ हेल बच्चा हाथ से निकल के चल गया, हमर नजर के सामने से चल गया। लेकिन कोई बात नहीं, ये बात तो पता लग गेल ने कि बच्चा यह गांव के छै। एकरा दोनों पर नजर टिका के रहबे और जखनी अकेला सुनसान में पेबे तखनी ल के बच्चा के और नदीए कहा जेबे। पहले जाइ छी और एकरे सब पर नजर गड़ा कर देबे। ला दाइ ला। ला बाबू, ला। गिलास में पानि छौ आ एक कप में चाय छौ, पी ला। तोरा हम 75 दिन मना केने छियौ, आँय, एहि छौड़ा संगे नहि रहिहे, आ तऽ चलि किया जाइ छी तू? कहलियै जे हरदम अगने मे रहै छियै, एक रति आम गाछी में चलि गेलियै तू कते बात कहे लगला हमरा। गै दिन समय खराब छै ने आ लोक सब तऽ हमरा फंसा देतौ कि नहि फंसा देतौ से कह कि ना कर तू कते में। अरे हम गलत रहबै तब ने हमरा कोई फंसा देतै बाबू, आ ओना तऽ केना फंसा देतै? गलत साथे रहबही लोक सब नहि तऽ तोरा कतौ गलत सही नहि कहि सकै छौ। हैं तू जते बुझि रहल छी से कहलहुँ कहलियै आंगन में अपने के छियै अगना आबि गेल हुल सिल से। देखू बहुत देर से हमरा प्यास लगल छल अहाँ तऽ कहली जाके देखे छी अंगना में कल छै कि नहि छै। कल तऽ छै अंगना में। अच्छा पे हुली गेलियै अंगना। हौ बाबू पानि तऽ पीते, कनि पानि पिए दे ना, कते पूछने छा तू? हो तू चुप रह, जादे नहि बाज, ककरो नहि के अंगना घुसा दिए हम। हैं जादे बुझैया हम। जाओ पानि पी लिअ। ए अमर सुन, अमर जो खाना ताना बना गो, हम आबै छी कनी। कोनो हरियर सब्जी छौ ने? हाँ बाबू छै हरियर सब्जी। जो खाना बना ले, हम आबै छियौ जारन लऽ के। ठीक छै। लेने आबै छियौ। देखा पूरा चूल्हा भीजल छै, एतऽ बनतै खाना केना बनेबै भीजल चूल्हा पर खाना? आँय हमर बाबू बताहे छै जे कहलकै खाना बनबै ला, तऽ चूल्हा के व्यवस्था करती के तखन ने। यै एम्हर आउ, आउ ने। की कहलहुँ? एम्हर आउ ने कनी। कहलो अंगना घर में और कोई नहीं देखाइया, के सब ये घर में? घर में? हाँ एकटा हम छै, हमर बाबूजी छै। और अहाँ के my? My तऽ 1 साल भऽ गेलै डेट कऽ गेलखिन। ओ और कोई सब नहीं है? और हमर भैया भाभी जे छै ने से परदेश रहै छथिन। ओ भैया भाभी सब परदेश? हाँ। अखन अहाँ और बाबूजी अहाँ के घर पे छियै ने? हाँ 2 आदमी छियै। अच्छा अहाँ के साथी सब यऽ कि नहि? बहुते दोस्त हमरा छियै। अच्छा दोस्त साथी हरिया? हाँ। खेलौला नहि जाइ छियै? खेलै ला तऽ जाइ छियै लेकिन शाम के जाइ छियै। साँझ कऽ? हाँ दोपहर के नहि जाइ दै छियै, हमर बाबूजी बजैत रहै छिकै। ओ दोपहर के नहि जाइ दैया, साँझ के जाइ छी ने खेलै ला? हाँ। अच्छा कतऽ जाइ छी खेलै ला? गाछी में जाइ छियै, आम गाछी। आम गाछी में नहि? हाँ। बहुते बढ़िया। की बतिया छी गे? हैं इहा सब बतिया जाबा बेटी से अथी करै छी। हम कहाँ से बतियेलहुँ? अच्छा की बतिया छी के? की पूछै छी तोरा से? की पूछै छी? बजले कि नहि बजले? अरे हम कुछ नहीं पूछे छलियै हन। देखा की पूछै छलै, बतेला कि नहि बतेला? कहाँ कुछ, खाली कहलकै जे अगने घर में रहै छै, खेले नहि जाइ छियै, तऽ हम कहलियै हाँ खेले जाइ छियै। यो क्या बतलही के केहन छै तू जानै छी? से हैं नहि। सारा बात बतबाक चाही। और कहाँ कुछ बतलियै आगे? तो तू किया करही गाछ वृक्ष में जाइ छी खेलै ला, आगने में भरि दिन में रहै छियै? एगो छोड़ी तोन इहा तो बना के छलू ने, कोई किछु पूछतो तऽ नहि बतबै ला, तऽ किया बतली तू? तऽ की भऽ गेलै पूछि लेलकै? की भऽ गेलै तू बुझै छै की भऽ गेलै? बहुत चीज खराब भेलै ई बात जे आगे बुझै छै। अखुनका युगमे के उठा के लऽ के चलि जेतौ ने आ तब तोरा पता चलतौ। हैं जागे तू बुझि रहल छी? उठा के लऽ के चलि जेतै तब कथी बुझै छी? अच्छा ठीक छै, एखन आब नहि कुछो बतेबै, हम जाइ छियै खाना बनबै। बाप रे बाप, एते सिखा के गेलू, कोई किछो पूछतो तऽ नहि बाजै ले आ से सारा बात बता देलकै। हम एतऽ जाइ छी, देखक भागि गेलै हन, मिलती तऽ देबै के टांग हाथ छोड़ा दितियै। कहलियो चुना लाल तू पढ़े ला किया नहीं जाइ छी? आ मैं गे एगो बात कहियो? अरे बोले ना। कहलियो जखन ते पढ़ाई के नाम लेती ना तखन ते माथा दुखाए लगे हमरा। माथा दुखाए लगे? हाँ उहो के मैं किताब देखते माथा उंगली लग जेतो हमरा। तो तोरा कथी में मन लगे हो? पढ़बे लिखबे तबे माथा दुखाए लगे हो, किताब देखते माथा औंगी लागे लगे हो, त तू की करबिही? आय कथी में तोरा मन लगे छौ? हमरा मन लागे है कन तोरा खेले में मन लागे छै, तोरा गाछ पर चल के आम तोले में मन लागे छै, लीची गाछ पर चल के लीची तोले में मन लागे छै, आ मारि पीट करे में तऽ माहिर रहै छौ। आ एगो बात के छौंक लागल होतो। हाँ, कोन बात के? पढ़े जाय के? नहीं। त रे बोल ना हकला हबा। लुके ना कहै छौ, हमरा एहि बात के छौंक लागल होतो। देखै छियै मलदाबा के जलवानी पियल के पाग माला पिहल के आ दुल्हन के साथे जे जाइत रहे गाड़ी में बैठ के, तो ओहि बात के लए के हमरा बहुते छौंक लगतौ। हाँ दुर्जो पजर खसुआ नहीं त त हम पाग पेहेर क आ दुल्हन के लक उ त बियाह क के जाइत रहै है त तोरा केला शौख लगै है लगे हमरो शौक लागे है कि काट हमहूँ बियाह करतियै तऽ नहि दे दुल्हा दुल्हिन बनि के एतियै आ मायके फट सिन गोर लगतै हमर माय चुमा के एकदम घरमे लगतै आ हमर कनिया तोला बला सेवा करितौ प्याल जाइत दैतौ रे बजा खसुआ पढ़ते लिखते तैला तोरा शौख नहीं लगे हौ आँय जब पढ़ लिख के नीक आदमी बनती आ तोरा बियाह करला शौख लगे हौ आँय पढ़बे लिखबे बढ़िया आदमी जुआन जे हो जेबी तऽ तोरो हम बियाह शादी कऽ देबो तोरो कनिया एतौ आँय आ अभिये से तू कथी के सपना देखे लगले हँ आँय मायके काल्हि कऽ दे ने हमरा बियाह मोर बाप आइ चुपे चापे खाना पीना खा ले आ जो किताब लेकर पढ़ गो सब भर गांव के धिया पुता पढ़े ला जाइ छी आ तू बिन भास के नटंकी टरमा कर छै गाछी में गाछी में कथी रे आय रे गो माय के रे गे पूछा आयल छली कि कोन गाँव छै ई? आइए अहाँ भरि गाँव में घुमलियै तऽ नहि पुछलियै लोक से जे कोन गाँव छै ई आ हमरा अगना में पैस कऽ पूछै छी कोन गाँव छै पीछे तोरा पूछलियै तऽ कहलकै इएह दऽ कऽ जाउ ने बता देत बता देत कोन गाँव छै इएह दऽ कऽ जाउ ने बता देत हाँ। हाँ? जाउ उमरे पूछि लेबै ककरो से बता देत अभी हमरा माथा नहि ठीक है अरे। अरे बेटा अपने हरानी कैलक खूब देखू बात एहन छै कि हम मांगे चांगे वाले छी आ हमर ग्रुप के लोग से हम बिछड़ि गेल छी तें दुआरे भटकि रहल छी कोन मांगे गाँव जेबाक ये अहाँके ई कोन गाँव छै बौआ ई चुनापुर है चुनापुर ओ तोरा कोन जरूर लबर लबर बोले की हाँ बोले लबर लबर मुंह धक्का फोड़ देबो जाओ ना उमरे जाओ मांगे वाली छै त हमरा अंगना में कोन काम है मांगे वाली के आँ बात एहन छै कि हमरा कुछ देर रह दू ने अहाँ अपन घरे हमर ग्रुप के लोग सब अयतै ने तऽ ओकरा साथे निकलि जेबै हम कुछ देर अतऽ हमरा आराम करे दिअ नहीं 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 अहाँ सब कोन जात छियै के छियै नहि छियै हम अपना अंगना में नहीं रह देब हमरा अंगना में गोसाई बाबा है हमर गोसाई बड़ा खराब है बिगड़ जतै जाओ हे सरकारी स्कूल है बड़का टा के मंदिर है गाँव में आँय पंचायत भवन है तै सब पर जाओ रहो हमारा हवा बिहार बहे ओतै पर हम जाओ अंगना में नहीं रहे के जाओ चल जल्दी अच्छा तऽ कनिके देर बैठ रह ये अहाँ तऽ बड़ा ढिठगर भऽ गेली आँय कहै छै ने हाथ छुए दे तऽ गोर पसार दे गोर पसार दे कनका सुते दे आँय धीरे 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 घुस कऽ जाइ छी अगना में जाउ ने ओनिए आँय एतऽ टाके गाँव में कतऽ केकरो दलान पर जाकऽ सुति रहब अगना में हम अहाँके केना पैसे दू आँय हाँ जो किताब लेकर तू पढ़े जो जाओ उन्हें जाओ कनिके देर अगर रह दितौ तऽ नहीं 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 हम एक सेकंड ला नहीं रह देब एक सेकंड ला नहीं अंगना में जाओ जाओ निकलू जा जाओ ता जाओ पंचायत भवन में मार हवा सनक सनक अहाँके बौआ यऽ हाँ हमर बउआ मगर एक बात अहाँ किया पूछै छी हमरा से ने बड़ चिकन मैं गे हाँ। हम कहलियो खाइयो ले लियो आ किताब लो ले लियो कहलियो बेटा रे हे रास्ता पर में ठीक से जइहे ई नहीं जे गाछी में घुस जइहे आम तोड़ेला ना। मारा मार मार पर डॉक्टर से पूछबै जे हमर बेटा पढ़े ला गेल छै कि नहि अगर जे कोई कह देलकै जे तू स्कूल नहीं पहुंचलिया तऽ हम तऽ तू अभी सामने तऽ तब तब मार मार जे बोखार चढ़ दे आ बापा के फोन कऽ के कहि देबै रे ठीक छै हम जाइ छियै स्कूले जेबै हाँ जो स्कूल मन लगा के पढ़िए ये जाओ ना हाँ आब जाइ छी हाँ जाओ हाँ आब किया नहि जेबै अब तऽ बच्चा निकल कऽ घर से बाहर गेलै और ओहो अकेला क्या बहुत बढ़िया मौका छै एकरा किडनैप कऽ कऽ लऽ कऽ तते ने दूर चलि जेबै कि ऐठलाही मौगी तू खोजते रहि जेबै गेतै गेतै एना जो हमरा पर तोकै छलै आँखि गुरैर कऽ जेना बुझै छै कहियो जिंदगी में देखो नहीं न है लोक के आँय मांगे चांगे के तऽ दोसर अगना घर जेतै कि हमरे अगना में चले जाय थेथरो के बैठ एक नंबर के थेथरी हेरी छलै एहन हम कहूँ नहि देखने छलियै मीना की बच्चा सिलुलियाले दुगो जामुन गिला मीना की बच्चा चिलुलियाले दुगो जामुन गिला आ लाली गिले बे तमला बउले दुगो काली गिला आ मीना की बच्चा चिलुलियाले दुगो कनी हमरा बेटी के नामो नहि लिअ, नहि तऽ पाती पाती अहाँके दागि देब। हे, बेसी बाजबा नहि करबै। ओहे के बेटी हमरा बेटा के बोला के ले जाइया न तऽ सबके धिया पुता अलै पढ़ लिख के, हमर बेटा नहि आबित पढ़ लिख के। हमर बेटी तऽ अखन अगना मे छै, थोड़े कतौ गेल छै। अगना में छै? कनका जाके हम देखै छी कहाँ पर है अगना में। देखियौ ने तऽ। हाँ, देखै छी हम अगना में कतऽ पर है से। जादे बुझैया। चावल फटके में नहि होइ छै। आ ये तैयो बुढ़वा नहि ये सुनतै। चुनमुनिया, हाँ। ये हमरा बेटा के देखलियै ये? आँय? हम कहाँ देखलियै तोरा बेटा के? हम की जाने गेलियै? हमरा बेटा कहाँ नहि देखलियै? नहि। आ भरि दिन हमरा बेटा संग रहै छलै आम के गाछी में, तऽ उमर तऽ उमर बौआइत। गदाय गदाय, हमरा कहिया देखलकै आम के गाछी में? ओहि से घोसले छै। हम अपना अंगना घर में रहै छी, आब हम कतौ रहै छी? स्कूलो तक रहै छै। हमर बाबू करके स्कूलो नहि जाइ, ताहि दुआरे हम अपना अंगने घर में रहै छियै। अहाँ हमरा बेटा के नहि देखलियै? नहि, हम देखबे नहि केलियै हँ। तऽ गेदाय गेदाय, भरि गाँव में खोजलियै छोड़ा के, कतौ नहि मिले। हम तऽ कहलियै चुनमुनिया के साथे होत, एकरे साथे रहै छलै छोड़ा, एतौ नहि है। ई छोड़ा कतौ गेलै? एना करै छै, गाछी में जाकऽ देखै छियै, देखै छियै गाछी में जाकऽ छोड़ा के। ए, किछु कहबो केलको गे? किछु पुछबो केलको? हमरा कथी पूछते हो? हम तऽ अपन काम में बिजी छियै। हमरा पूछलक जे हमर बेटा के देखलियै, बस बात खत्म। हम कहलियै नहि देखलियै। एकरा तऽ जे मोन तऽ होइ छै जे टांग हाथ के छोड़ा दू हम। हैं, जादे बुझै छै। चुनालाल छै रे, रे चुनालाल, एना कऽ के कहलियै छौड़ा के जब पढ़ के सीधे घरे आइहे, सब बजर खसुआ घरे नहीं अयलक। पूरा गांव घरे पुछलियै सबके, सबके धिया पुता चलि एलै आ ई छौड़ा नहीं एलै। पूरा गाछियो में तखन से खोजने छी, छौड़ा कतौ मिलैया रे? ए सुमित बाबा, यो हमर बेटा एनी आयल यो, देखलियै हमरा बेटा के? नहीं चाची, कहाँ एलियै? हम तऽ भोर से अथी छियै, मचान पर नहीं एलियै। ये बौआ, ये देखियौ ने, आन दिना पढ़ि कऽ सवेरे सकाल घरे चलि आबै छलै, आइ अभी तक नहि एलै। भरि गाममे सबसे खोजली, गाछियो सबमे खोजली, कतौ नहि देखाइ हमर बेटा। ए चाची, और दिन से आबै छलै आम खाय खातिर, लेकिन आइ नहीं एलियै। गे माय गे, कोई नहि कहै छै तोरा बेटा के देखलियै? हमरा तऽ कनाइया, टेंशन हो रहल है, हमर बेटा कहाँ है नहीं है। एना करै छी, जाके बगले में तऽ थाना है, रिपोर्ट लिखा दै छियै, जरूर दरोगा पुलिस हमरा बेटा के खोज कऽ लौते। एना जे हम बौआइत रहबै गाछिए गाछिए, गाँव घर में पूछैत रहबै, तऽ से कहीं किछु भऽ नहि जाय हमरा बेटा के। हम जाइ छी जल्दी से थाना पर। ए, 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 रुक जा रे रे। ए, ए, देख बड़ी बार मारेंगे। ए, ए, रुक जा रे रे। ए, अरे साला, अब ये हो गया है, इसका मतलब तू भाग जाएगा रे, भागेगा तू, भागेगा। सर सर, भागेगा। सर, भागेगा, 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 भागेगा। बाप रे बाप रे। आँय? सर सर सर, गोर लगे छी। गोर लग जाएगा तब से तुमको हम। बैग चोरी करके भाग रहा है, बैग चोरी करके। आँय? सर, हो गया, हो गया है, गोर हमारे इलाका से तुम भाग के चल जाएगा रे। ए, तुमको पता है हम कहाँ से आए हैं? सर, कहाँ से लिया ना? जहानाबाद से। जहानाबाद नक्सल से? इलाका से आए हैं और तुम्हारे जैसे जैसे गुंडा को और चोर को हम खोजते रहते हैं। बाबू आइ गए। खोजते रहते हैं। सर, प्लीज प्लीज, छोड़ दीजिए ना। छोड़ देंगे। छोड़ दीजिए ना। साला, ऐसा सजा तुमको दिलवाएंगे ना, हाँ, कि जिंदगी भर जेल में रहो। सर, आपका गोड़ पकड़ते छोड़ गोड़ दीजिए। पकड़- गोड़ पकड़ते छोड़ दीजिए। आप- लीजिए इटाची, ये लीजिए, देखिए, ये लीजिए इटाची, हमको जाने दीजिए, ये जाने तो हम दीजिए। लेंगे ही। इधर रखो, इधर रखो। ए बाबू भैया ने, बाबू भैया ने अहाँके छोड़ दे। कोन छी है। तुम जो रुक जाता तो तुम इतना मार खाता रे, खाता है मार। सबके अपना अपना जान के परवाह होइ छै ने। हाँ। ताहि दुआरे ने भागि रहल छलियै। साला, मेरे पास पिस्तौल नहीं है, नहीं तो गोली से उड़ाइए देते हैं। छोड़ दिया इटाची, लो जाओ। काउंटर स्पेशलिस्ट है हम। तुम्हारे जैसे ऐसे गुंडा को हम सीधे यहाँ भिड़ा कर मार देता है। प्लीज, एक मौका दीजिए। मौका एक दें। दीजिए, हाँ, छोड़ दीजिए, जाने दीजिए, जाते हैं। चलो, तुम रिक्वेस्ट करते हो तो हम एक ही शर्त पर हम छोड़ेंगे तुमको। शर्त? ऐसा क्या शर्त है सर? तुमको पुलिस का साथ देना पड़ेगा। पुलिस का साथ? हाँ। सर, देंगे, वर्दी हमको पहना दीजिए ना, बिल्कुल देंगे हम। हम हटेंगे नहीं पीछे, आप अपना वर्दी दे दीजिए। अरे सर, वर्दी पहनेगा? चोर उचक्का को वर्दी देता है रे? तो फिर हम कानून को कैसे साथ देंगे? वो हम आप बताते बताइए। हैं, हम बताते हैं, देखो। बताइए। जहानाबाद से ट्रांसफर करके हमको यहाँ भेजा गया जी। और यहाँ जो आए तो ये पूरा इलाका मेरा है। हम आपका इस है। इलाके के इंचार्ज हैं, इंचार्ज। ओ। अब बहुत कड़क पुलिस वाले हैं हम। एक डंडा मारते हैं जिस मुजरिम को तो हक देता है, समझ गए ना? तुमको काम क्या करना है? जी सर, काम कि बता हमारे इलाका में बच्चा चोर गिरोह आ गया है। बच्चा चोर गिरोह? हाँ, और वो बच्चा चोर गिरोह क्या करता है कि छोटा छोटा बच्चा सबको जो है ना, हाँ। किडनैप कर लेता है और उसको पता नहीं कहाँ सप्लाई करता है। तो तुमको काम इतना ही करना है जी कि हमको साथ देना है। यानी साथ का मतलब ये हुआ कि तुमको पता करना है आखिर कौन है जो बच्चा चुराता है। ओ सर, यही बात छै। हाँ। पता लगबे के है कि बच्चा के चोरबे है, के ल जाए है, के सप्लाई करे है। हाँ। देश विदेश। हाँ। में। इसलिए कि तू भी चोर है जी सर। और वो भी तो चोरे हुआ ना। जी सर, वो तो बच्चा चोर भेले, हम पैसा चोरी समझ करै गए? छियै। समझ, सब समझता है। हाँ। बेटा, सब समझता है। तो तुम साठ गांठ बना लेना, इनाम भी तुमको हम दिलवा देंगे, समझे? हाँ। जी और सर। तुम्हारे ऊपर अगर कोई केस उस होगा ना पहले से, हाँ सर। हाँ, तो हम मैनेज कर देंगे, जमानत करवा देंगे। जमानत क्या, कैसे रफा दफा करवा सर, देंगे। बहुत बहुत धन्यवाद। दूगो केस है कन मर्डर के। हाँ। अहाँ ओकरा रफा दफा करा देबै। सब करवा देंगे, लेकिन हाँ, एक सर। चीज याद रखो बेटा। जी। कहाँ से आए हैं? जहानाबाद से। जहानाबाद से। जी। हाँ, और सीधे शूट कर देते हैं। अगर बेटा भागने की कोशिश किया और पुलिस के आंख में धूल झोंका तो पुलिस का लिंक कितना बड़ा है जानता है जी ना? सर, कानून का हाथ बहुत लंबा बहुत होता है। लंबा, इतना लंबा होता है कि बस, समझ गए ना? हाँ सर। हाँ, कहीं भी पकड़ाओगे तो शूट कर देंगे। ठीक है सर, चले। काम कर दोगे ना? हाँ सर। इनाम ओके। दिलवा देंगे। ओके सर। ओके। ठीक है। जाओ। जाइए। जाओ। चलते हैं जाओ। हम अपना काम करने के लिए। सर, इधर जाते हैं, आप इधर चले जाइए। ठीक हम है। चलते हैं। निकलो, जिधर निकलना है निकलो। चलिए, हम आदमी तो लगा दिए हैं और हमको पूरा विश्वास है आकि ये मेरा काम जरूर करेगा, जरूर करेगा। हाँ, हेलो। हेलो। सलीम, एक बच्चा आ चुका है हमारे पास में, उसको ले जाओ यहाँ से। अरे, एक बच्चा नहीं, दो चार बच्चा हो जाएगा तब फोन करना मुझे। अरे, जो हुआ है उसको ले जाओ और उसका पेमेंट करो, पैसा का जरूरत है मुझे। अभी बहुत सख्त पड़ा है पुलिस का, इसलिए हम एक बच्चा लेने के लिए नहीं आए। अरे भगवान, तो मैं ये मतलब कहाँ से लाऊं चार पांच बच्चे? कितना मुश्किल से एक बच्चा हो पाया है और वो भी नहीं ले जा रहे हो। कैसे रखेंगे हम उसको अपने पास में और कितना दिन रखेंगे? वेडनेसडे को गाड़ी जाएगा, इसीलिए 5 बच्चे वेडनेसडे तक चाहिए मुझे। हे भगवान, अरे इस बच्चे को ले जाओ और इसका पेमेंट क्लियर करो, मुझे फ्री करो बस। अरे, 5 बच्चे जब होगा तब फोन करना, तब पेमेंट मिलेगा। एक बच्चे को लेने के लिए नहीं आएंगे। हेलो हेलो, हे भगवान, हे भगवान, इतना कत मुश्किल से बच्चा के किडनैप के लिया और सिहो ने लख जाए ला तैयार छी। हम कते आबि गेलियै? मम्मी नहीं छै। तोहर मम्मी एतऽ नहीं छै, चुपचाप रह तू, चुपचाप रह और बिल्कुल आवाज नहीं, मुंह बंद। आ आ उलझिया पकड़ के आलो। किया पकड़ के आनी नहीं आली, ज्यादा सवाल जवाब कर लेना तो जान से जेबे तू, तो जान से जेबे, चुपचाप रहते। क्या? ओए, भूख लागल ये खियाब। अब एकरा हम कहिया तक झेलबै? एकर नखरा कहिया तक बर्दाश्त करबै? ये कंते खिंचते शोर मचेते, अगल बगल के लोग सुनते तो कहीं पता नहीं लग जाए। अरे चुप तो, मुंह बंद रख, बिल्कुल चुप, आवाज नहीं। मम्मी नहीं छै। चुप! अगर ज्यादा हल्ला के लेना तो सीधा गला दबा के मार देबो तोरा हम। चुप ली तू, मुंह बंद। हे भगवान, हे भगवान, चुप चुप, मुंह बंद। बात समझ में नहीं आता है तुमको? अगर जरा सा भी आवाज किया ना तो मुंह फोड़ दूंगी मैं। चुप रहो। मम्मी, मम्मी, मम्मी गे। बेटा रे बेटा। नक्षत्र पुराल कनिया, नहि कानू, नहि कानू। कतौ होतै बुआ ने तऽ चलि एतै लौट कऽ, माँ भगवती के दया के करतै। केना पुलिस साथी अथी लिखने छथिन कि नहि चलि एतै बेटा बौआ, नहि कानू। दुलारुआ नहि कानू। बेगारा कनिया, नहि कानू। ये चाची हमरा भैये। चलि एतै बौआ, चुना लाल बुआ चलि एतै। नहि कानू, नहि कानू। चाची, अते नहीं कानून ना, पुलिस के के खोजे खोजे के हम बेटा दुलारुआ के नहि कानू कनिया। यही कनिया, कथी लए कानै छी? परेशाना हो। ने छियै तऽ खोजि के तऽ आने दे। नहि कानू कनिया, छोट बच्चा छलै, कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै। मायके ममता होइ छै, एहने होइ छै ने बच्चा लए के के ना काका गाना में हमर छियै। आबि जायत बौआ, अहाँ टेंशन नहि करू कोनो चीजके, आबि जायत। बेटा दुलरुआ के याद हमारा आया ये बेकारई चाहिए। चाची चुप ना, ते कन्ना से अथी हो जाए, तबियत खराब हो, चुप ना। Hello, I am Ghantilal speaking. कहलो सर, जेकरा बारे में अहाँ कहने छलियै ने, ओकर पता चल चुकल है। कहाँ पे है वो? से जो कच्चा सड़क शहर की ओर जाता है ना, हाँ हाँ, वही रास्ता पर है। हाँ हाँ, वो आउ ने, ओते पे हम छी, इंतजार अहाँके करि रहल छी। हाँ हाँ, कच्चा वाला रास्ता जे छै। अरे सर, जाओ, भागे के कोशिश कर रहल है। देखो, तुम उसका पीछा करो, हम अभी आ रहे हैं। भाग नहीं पाए। ठीक है, ठीक है, हम आ रहे हैं, आ रहे हैं, अभी आ रहे हैं। ए जाने मन, कतऽ जाय के तैयारी में छी गे? देख, अखन हमरा जरूरी काज है, तोरा रास्ता नहीं रोक हमर और चल, हटा तो सा। कथी ले तोर लगा लो की हैं? की कर लेबी अगर नहीं छोड़बो रास्ता तो? हमरा गाड़ी ठाढ़ है आगे मेन रोड पर, बच्चा के पहुंचना बहुत जरूरी है। कौन बच्चा? चल। केकर बच्चा है? ए बाबू, हम नहि बुझै छी कि के छी तू हैं। तूहो चोर, हमहूँ चोर, दुनू मसेरा भाई। तोरा से ज्यादा तो हमरा मालूम है कि तू के छी। की बच्चा चोरनी? कतऽ लऽ रहल छी बच्चा? पता हो तो बीच में रास्ता रोके के कोशिश किया करै छै? हां। कतौ नहि। ए। ए। एना किया? तब एना एहि दुआरे कि आधा आधा के पार्टनरशिप बनबी तखन ते बच्चा तोरा हम जाय देबो। पागल तागल भऽ गेलियै की? हाँ, पागल भऽ गेलियै हम। एकरे इंतजार तऽ हम करि रहल छलियै, तखन से देख रहल छलियै कि कतऽ तू लेने जा रहल छी। चल ठीक है, दिलियो आधा के शेयर है। बच्चा के फिर हटापा मेन पक्का? मेन हाँ हाँ। डन? हाँ, मेन रोड तक पहुंचा। चल चल, जल्दी से, ओतऽ गाड़ी ठाढ़ छै, जल्दी लऽ कतऽ चल। लऽ जाके? मेन रोड आगे? पर, मेन रोड तर चल। पागल सागल रोड पर पकड़बो तो बड मार मारबो हम। क्या छमक छलो मुमताज बेगम, और क्या देख रही, चौक क्यों रही है? अरे तेरा ही तो इंतजार कर रहे थे बहुत दिनों से। हम्म? क्या इरादा है? अरे वहां से बीच में चले लई। हे भगवान, हम लगे सारा किए धरा है। ऐ साला के कुत्ता के है क्या? बाबू, तुम ठीक हो ना? के? बचा लिया हमरा, बचा अच्छा बाबू, घबराने के कोई जरूरत नहीं, सर है ना, आप कुछ नहीं होता। अरे मैडम, ये मेरा आदमी है। आप जो समझ रही हो ना, वो नहीं है। क्या जी? जी सर। तुम्हारा इनाम तो पक्का हो गया। Thank you sir, thank you sir. आज चिंता मत करो, मर्डर केस एकदम रफा दफा करवा देंगे। Okay sir. अच्छा ये बताइए मैडम, कितना दिन से ये सब धंधा कर रही हैं आप? केहन बात करै छी अहाँ सब? ई कोई धंधा नहि छै। ओ तऽ ओ बच्चा गुम भऽ गेल छलै तऽ एकरा खोजि कऽ लऽ के जाइ छलियै हम। अच्छा। हाँ, बात एना। ए! देखती हो ना डंडा, देखती हो ना? जो पूछ रहे हैं सच सच बताओ, कहाँ लेके जा रही थी इसको? कतौ नहि। नहीं बोलेगी? नहीं बोलेगी? सर, एना नहीं बोलस, महिला थाना के बोलाओ आ जखन ते थुराई लगते ना, तब जाके अरे एकरा पता महिला चलत। थाना के कोई जरूरी नहीं है। चल, हम कहै छियै, ई कगला दिन से बात कोला चले मोबाइल पर। इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। कहै छलै हम बच्चा के लऽ के आल रहल छी। अच्छा। ओ हमरा बेचै लए लऽ जाइ छलै अगे। बेचने के लिए? जी चल। तुम्हारा नाम क्या हुआ? चुना लाल। अरे तुम ही चुनालाल हो? जी चल। अरे तुम्हारी मम्मी तो हमारे थाना में कंप्लेन दर्ज करवाई है। हमरा मम्मी नहीं ना चले। अब तुम मम्मी के पास ही जाओगे। हाँ। ऐ! कहाँ भाग के जाएगी कहाँ भाग के जाएगी ए छमक चिल्लू इतना मार मार दे हाँ? अरे चलो। छोड़ बे चल पहले तुमको थाना ले चलते हैं पकड़िए सर बानिए इनको अरे हाथ छोड़ थोड़ा तो हम देख लेबो पहले तू तो जेल के हवा खा के आ तो पहले उसके बाद तू हमरा देखी है। चल। सर हम अहाँ के मदद करू लो जाए में चलो ले चलो इसको चलो बाबू उसको उसको गोद में उठाओ लो ये लो चलो सर लो उसको गोद में उठाओ पहले थाना चलो चल। पहले थाना चलो उसके बाद वहाँ पता चलेगा तुमसे पूछताछ होगा हाँ कि आज तक कहाँ कहाँ कितना बच्चा तुम गायब की हो हम्म? हमारे इलाका में आकर के ये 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 हम जी का की करबै ये काकी ये काकी ये गंगा कमरा नहलिए कहाँ कहाँ ये झुमझुमा पुरवाली पकड़ के लग लागना हमरा मर के देबा मतलब तो ये हमर बेटा नहीं मिलल है गे ए काका ये काका ये जाई बेटा खातिर हमरा राख लगे चले पूरा गांव में सबसे घूमू सबसे बेटे नहीं रहते तब जी का की करबै ये काका बाजि रहल छै कनिया आय कंगा साहब देख थाना में देने छी रिपोर्ट तऽ एबे करता पुलिस लऽ के ये काका नहीं नहीं पुलिस आवारी अपने बच्चे के लिए आपको जिंदा रहना पड़ेगा हे भगवान कतौ चलि गेल छलै से नहि ओ मैडम वो तो हम सही समय पर गए और बच्चा चोरी से इस बच्चा को खींच करके हम बरामद कर दिए अगर समय पर नहीं जाते तो आपका बच्चा मिलता नहीं अच्छा चोरनी के पास बच्चा चोरनी खा लेके भागल जाय चले हां हाँ बच्चा चोरनी इसको लेकर के जा रही थी लेकिन आप लोगों का ही दोष है आप लोग बच्चे पर गाइडेंस नहीं करते हैं स्कूल भेजते हैं तो साथ में जाइए स्कूल से आते समय में साथ में आइए ऐसे में अगर जिम्मेदारी नहीं निभाइएगा तो आपका बच्चा तो गायब होगा ही बुढ़ी के कहैत रहै छियै अगना से बाहर नहि जाइ लए आ से बात बुआइत रहैया एकरा लऽ जेतै तब सब ठीक रहै छै ले ले देखली के छौड़ी देखली हैं बच्चा चोर नहि देखै छै लऽ जाइ छै तोरा कहैत रहै छौ बार बार अगने मे रह आ कतौ नहि निकल देखिए गर्मी छुट्टी का समय है और आम का भी सीजन है तो बच्चे लोग जो है से छुट्टी के समय में चला जाता है बगीचा में आम खाने के लिए और वही फायदा उठाती है जो बच्चा चोरी करता है सही कहले ये दरोगा बाबू अब ऐसा हमर बेटा स्कूल जाते चाहे ट्यूशन जाते चाहे कतौ जाते अब बेटा के साथ लेके अब या साथ लेके चले चले बाबू चले चल देख लीजिए दर्शक बंधु गाँव घर में बच्चा सबके केना किडनैप कयल जाइ छै आँय, आ किडनैप केलाके बाद जे छै से ओकरा दोसर शहरमे बेच देल जाइ छै आ बेचलाके बाद ओकरा गार्जियनके ऊपर की बीतै छै ओ जकर बच्चा रहै छै सएह बुझै छै तऽ अहूँ सबके हम सतर्क करऽ चाहै छी हँ बच्चा घरमे रहए या कतहु बाहरसँ आयल हुए हँ बच्चा पर हमेशा निगरानी राखू अगर नहि राखब तऽ अहूँ सबके बच्चा गायब भऽ सकैए आ तकरा बाद पछतावाके अलावा किछु नहि भेट सकैए अहाँके।